नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही आसान तरीका से आलू मटर पनीर के रेसिपी शेयर कर जा रहल छी। रेसिपी शुरू करऽ से पहले यदि हमर चैनल पर नया छी, वीडियो के पहले बेर देख रहल छी तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। रेसिपी नीक लागत तो वीडियो के लाइक करब, अपन साथी सब में सेहो रेसिपी के शेयर करब। चलू त बेसी देरी नहीं कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई आलू मटर पनीर बनाबऽ के लेल एहिठाम हम लऽ लेने छी आधा किलो आलू छोट साइज के उसनि कऽ, हरियर मटर एक पाव हम छोड़ा कऽ लऽ लेने छी। साथे एतऽ हम लेलहुँ हँ एक पाव पनीर, दूटा प्याज, दूटा टमाटर आ कनिक लहसुन छील कऽ। सबसँ पहिले तऽ प्याज के काटि लै छी। एहिठाम हम प्याज टमाटर के कनि मोटे से कटलहुँ हँ। ताहिके बाद पनीर के सेहो हम काटि लै छी। पनीर के पीस अहाँ अपन पसंद अकॉर्डिंग छोट या नम्हर राखि सकै छी। एतऽ हम मीडियम साइज के काटि रहल छी। ई सब काटि कऽ रेडी कऽ लेला के बाद एहिठाम हम गैस पर चढ़ा देलहुँ हँ लोहिया गरम होबऽ के लेल। लोहिया नीक से गरम भेला के बाद एहिमे राखि लेलहुँ हँ तेल। तेल खूब नीक जकाँ गरम भेला के बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ पनीर। पनीर के हम हल्का गोल्डन ब्राउन होबऽ तक फ्राई कऽ लेब। चाहू तऽ एहिठाम तरकारी में बिना फ्राई केने भी पनीर राखि सकै छी, लेकिन पर्सनली हमरा कनि फ्राई कयल वाला पनीर बेसी नीक लगै छै, ताहि दुआरे हम एकरा भूजि लेलियै। पनीर के कलर चेंज भऽ गेलैए, देख सकै छी। ताहिके बाद हम निकालि कऽ राखि लेलहुँ हँ प्लेट में। सेम प्रोसेस से जे बाकी बचल छलैए सेहो पनीर सबके हम फ्राई कऽ लेब। एतऽ हम दू बेर में सब पनीर सब फ्राई कऽ कऽ निकालि लेलियै। ताहिके बाद हम आलू के हल्का हाथ से दबा कऽ कनि फोड़ि दै छी। एहिठाम ई आलू के काँटा वाला चमचा से भूर कऽ कऽ भी लऽ सकै छी। एहिके हम हाथ से दबेबै तऽ हल्का प्रेस कऽ कऽ फोड़ि देलियै। ताहिके बाद तेल में राखि लेलहुँ हँ। अब ई आलू के हम 4 से 5 मिनट के लेल फ्राई कऽ लेब, जब तक कि एकर हल्का कलर चेंज नहीं भऽ जेतै ताबे तक। 5 से 6 मिनट भऽ चुकल छै आलू के फ्राई करैत, देख सकै छी वीडियो में एकर कलर चेंज भऽ चुकल छै। आब एहिके निकालि कऽ हम राखि लेलहुँ हँ प्लेट में। एहिना कऽ सब आलू सबके हम फ्राई कऽ कऽ निकालि लेलहुँ हँ। एम्हर हम दोसर साइड गैस पर ई मटर के चढ़ा दै छी उसनऽ के लेल। 5 से 6 मिनट के बाद एकर मटर सिद्ध भऽ चुकल छै, देख सकै छी बहुत जल्दी सिद्ध जाइ छै। आब हम गैस ऑफ कऽ दै छी। एम्हर हम एही लोहिया में राखि लै छी 1 चम्मच जीर। जीर कनिक लाल भऽ गेला के बाद एहिमे राखि लै छी किछु गरम मसाला सब, साथे लहसुन, प्याज। अब एहि सबके हम चलैबते 2 से 3 मिनट के लेल भूजि लेब। प्याज के 2-3 मिनट तक भूजला के बाद आब एहिमे हम राखि लै छी 5-7 टा काजू, साथे कनिक मूँगफली। आब एहि सबके चलैबते हम नीक जकाँ से भूजि लै छी। ताहिके बाद एहिमे राखि लेलहुँ हँ टमाटर, साथे 1 चम्मच और कनिक नून। नून एतऽ स्वाद अनुसार कम और बेसी राखि सकै छी। आब एहिके हम चलैबते नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। ताहिके बाद झाँपि कऽ हम एहिके 5 से 7 मिनट के लेल आरो भूजि लेब, जब तक कि टमाटर और प्याज नीक से गलि नहि जेतै ताबे तक। 7 से 8 मिनट तक भुजला के बाद एहिठाम प्याज और टमाटर सब नीक जकाँ सब गलि गेल छै, भुजा गेल छै, देख सकै छी। ताहिके बाद एहिके कनिक साइड कऽ देलियै, जैसे कि एहिमेका तेल निकलि जाय। आ एहिके प्लेट में निकालि लेलहुँ हँ। अभी कनिक ठंडा भऽ गेलै। ताहिके बाद हम मिक्सी जार में राखि कऽ पीस लेलियै। अब एही लोहिया में 1 चम्मच जते तेल राखि कऽ तेजपात, मिरचाइ और आधा चम्मच पाँचफोरन राखि लेलहुँ हँ। साथे ई प्याज टमाटर जे पीस कऽ रखने छलियै से ग्रेवी। आब एहिके चलैबते 1 मिनट के लेल भूजि लेलियै। ताहिके बाद ओहिमे हम राखि दै छी मसाला सब, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच मिर्ची पाउडर आ 1.5 चम्मच राखि लेलहुँ हँ जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर, साथे 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर। ई ऑप्शनल छै, चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। आब एहिके हम चलैबते 10 मिनट के लेल भूजि लेब। एहिके भूजैत एतऽ 10 मिनट के लगभग भऽ चुकल छै, देख सकै छी एकर कलर सेहो चेंज भऽ गेलैए, तेल सब सेहो सेपरेट होबऽ लागल छै। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलियै मसाला वाला पानि। पहिले एहिके नीक जकाँ से मिक्स कऽ लेलियै। ताहिके बाद एहिमे हम आरो पानि राखि लै छी। पानि एतऽ अहाँ अपन आवश्यकता अनुसार कम बेसी राखि सकै छी, जते अहाँ रस रखबै। एतऽ हम चिकके रस राखि रहल छियै। ताहिके बाद एहिमे राखि लेलियै आलू, फ्राई कयल वाला पनीर, 1 चम्मच भरि कऽ रखलहुँ हँ गरम मसाला। ई तऽ हम होममेड गरम मसाला रखलियै, चाहू तऽ रेडीमेड गरम मसाला भी राखि सकै छी। साथे बॉयल कयल वाला मटर, मटरके मसाला भुजते काल भी राखि सकै छी। तऽ हम लास्टमे रखलहुँ हँ। आब एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ देलियै। ताहिके बाद झाँपि कऽ एहिके हम 10 से 12 मिनटके लेल बरका लेब। एहिठाम तरकारीके बरकैत 12 मिनटके लगभग भऽ चुकल छै। आब एहिके हम चेक कऽ लै छी। नीकसँ मिक्स कऽ लै छी। नीक जकाँसँ बरकि चुकल छै। आब तरकारी तऽ हमर रेडी भऽ चुकल अछि। गैस हम ऑफ कऽ देलहुँ हँ। सबसँ लास्टमे राखि लेलहुँ किछु धनियाके पात। अभी तरकारी के राखि लेलहुँ हम एकटा बर्तन में। देख सकै छी, तरकारी देखते कते टेस्टी लागि रहल छै। खाहू में बहुत ही टेस्टी बनल छला। बनेनाइयो बहुत आसान छै ई तरकारी। ई तरकारी के रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब, ई बहुत टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। बनेनाइयो बहुत आसान छै। यदि ई तरकारी के रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। ई वीडियो लास्ट तक देखक लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।